हम नविता ठाकुर निश्चल नामसँ कविता लिखै छी। आइ कविताके क्रममे मैथिली संचार चैनल पर हम अहाँ सबके समक्ष अपन स्वरचित कविता प्रस्तुत कऽ रहल छी। कविताके शीर्षक अछि हम एक कवि छी। कविके भावना आओर कविके भाव कोन कोन जगह कोन कोन क्षेत्रमे कोन कोन तरहसँ जाइ छै आओर कोन तरहसँ ओ अपन लेखनी कागजपर चलबै छथिन, ओहि आधारपर एक कविता हम प्रस्तुत कऽ रहल छी। जय जय मैथिली, जय मैथिल, जय माँ जानकी, जय बाबा विद्यापति, जय माँ शारदे। हम एक कवि छी, दिनक इजोत छी, साँझक कहानी छी, भोरक कविता छी, नव दोहा नव छंद गीत के सरिता छी। हम एक कवि छी। पावनि दिवाली छी, होली मतवाली छी, पावस मनमोहक छी, शिशिर के हवा छी, ग्रीष्म के तऽ हम ताप छी, शरद के हम भाप छी, पतझड़ के नोर छी, बसंत के भोर छी, नदी के हम धार, मातृत्व के कोर छी। हम एक कवि छी, दिनक इजोत छी, साँझक कहानी छी, भोरक कविता छी, नव दोहा नव छंद गीतक सरिता छी। बाबू रूप आकाश छी, माय रूप हम धरा छी, समुद्र के लहर प्रकाश छी, पवन वेग हम खास छी। चिंता के चिता पर दैत जीवन के सरिता छी, नव छंद गीत दोहा रचत अलंकार रसमय कविता छी। समाजक हम आईना मानवता के वाणी छी, समाजक हम आईना मानवता के वाणी छी। दुख सुख दिन राति भिनसर के कहानी छी, माँ वीणा शब्दक आधार नव चेतना निशानी छी। हम एक कवि छी, दिनक इजोत साँझक कहानी भोरक कविता छी, नव दोहा नव छंद गीत के सरिता छी। हम एक कवि छी, हम एक कवि छी। हमर कविता अहाँ सबके केहन लागल, प्रतिक्रिया स्वरूप अहाँ सब आशीर्वाद हमरा जरूर देब। आइ हम एक कविके रूपमे कविता प्रस्तुत केलहुँ हेँ। नीक लागय तऽ अहाँ सब शेयर, सब्सक्राइब, कमेंट कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद।